सिर्फ मजाक के लेल बनायल गेल अछि। अगर तैयो ककरो किछु दिक्कत यऽ तऽ ई वीडियो बनबै वला जतऽ कतौ भेटत ओकरा पकड़ि कऽ मारब। आओ आओ, की हाल समाचार छै भाई साहब? हमर हाल तऽ ठीक छै, सुनलियो हन तोरे पुलिस धए कऽ चटियेलको हन। हाँ यार, गेल तऽ छलियै बाहर घुमै लए। की भेलो, फरछा कऽ कही न। हाँ यार, घुमै तुमै लए तऽ गेल रहियै। पुलिस तुलिस तऽ अपना गाँव मे अबै नहि छलै, कहलियै कनि चौक पर घुमि लै छी। तहन तऽ तोरा तोड़ि देने हेतो रौ। पुलिस आबि गेलै सिविल ड्रेस मे, हम चिन्हलियै नहि। ओ my dog. की कहियो यार, पुलिस से बचै दुआरे एगो किराना दुकान में ढुकि गेलियै। ओ तहन तऽ तू बचि गेल हमर रौ। अरे नहीं यार, बात तो सुनी। पुलिस से बचे दुआरे एगो बुकनी पैकेट एगो मूव खरीद लेलियो। ओ my dog, तहन तऽ तू बचि गेल हमर रौ। सर, तोरा फ्लैश बैक में लागियो जाय पड़तौ। अरे रुक सार की मारियो गोली। रे की करै छियै? तऽ कोरोना में पता नहि छै, एखन लॉकडाउन चलि रहल छै, तऽ ओ तऽ कए की रहली हँ? सर, बुकनी का पैकेट ले ले आयल छलियै। ये भैया, बुकनी के पैकेट किया लऽ के जाइ छियै? कखना पप्पा बुकनी का पैकेट लऽ गेल छलै। फेर कथी लऽ लऽ के जाइ छियै? रे सार, पुलिस से झूठ बजै छ रे सार, पूरा लाठी उड़ाइट देबो। सर यौ, हम झूठ नहि बजै छी, हम तऽ बाबा लए मूव लै लए आयल छलियै हन। भैया यौ, बाबा 5 साल पहिने मरि गेल छल। सरदार, सरदार, दुआ करो बेटा हो जाए। मूव कथी लऽ लऽ जाइ छी? साला रे, फेर झूठ बजना, रुक सार। ओ my dog, तहन तोरा तोड़ि देने हेतो रौ। ओ my जे केलक डॉग। से केलक, ओहिके बाद जे केलक से तोरा के नहि कहि सकै छियै। जे ओहिके बाद भला से हम कहै छी। कही कही। जे बुकनी का पैकेट किनने छलखिन भैया, जे बुकनी का पैकेट किनने छलखिन भैया, से पाछू में पुलिस लगा देलखिन। अरे भाई। ओतबे नहि भैया, जे मूव मूव किनने छलखिन, वो मूव पुलिस पाछू में लगेल छलै। मूव लगा कऽ बचा देलखिन।